राम जी का इच्छा से आइ हमर बेटा के घटकैती लेकर जा रहल है। कह छे दाता दिन करके, हे दाता नीके सुके हमर बेटा के देखा सुनी भ जाए, ताकि आब अगला के कुपत नहीं रहा के बियाह भ जाए, माथ मौरी चढ़ जाए। जब तक एकरा बियाह शादी नहीं होता है तब तक हमें टेंशन लागल रहते, कियाकि ई जे छै एकर 8वां घटक है। ऐसे पहले 7 ठैया लगलिए छौड़ा के, लेकिन एको ठैया नहीं केनाहो कोतरा से नहीं भेलै, कि जाने गेलै कोन नक्षत्र में जन्म लेलक नहीं लेलक से नहीं जाने। बाबू हो गर्मी लागै छै, हेलमेट पहिनने छियै तऽ सारा बात गर्मी लगै छै। बाबू तू नहि पहिनबह, चलबै छह तऽ हम बैसबै तऽ केना पहिनबै? रे रसरवा रे, आब तऽ हम मरियो जेबै तऽ कोनो बात नहीं है, कियाकि आब हम पूरा जिंदगी जे लेलियै, पूरा दुनिया देख लेलियै। अखन तू तऽ जन्म के खड़े भेले है, बियाहो शादी नहीं भेल। को घर दुआर कहाँ देख छै, कोन टोला पर जब रे? रे पता तऽ हमरो नहीं छै जे कोन गाँव है जाय के, बुझलही? सूत्रों के मुताबिक पता चललै है हाँ जे जाय के छै कोनो गाँव में, बुझले? चल बाप रे, अखन तक ने चोरे चोरे जाइ छौ आ कोनो पता नहीं छौ। शर्मा नसीब तोर फूटल है तऽ भोगतै के, से तऽ तू सब की करै छौ। हाँ चल बौआ रे, आम बड़ फड़ल छै ने। कथी कहे है? चल बच्चा साइकिल अरे लगाना चाहिए हेलमेट नहीं। अरे नाती ला तो बांध दियो तोरा गांठी, हम अखन ते ज्यादा कबलै छी देखै में त कह दै छी दुनू बाप बेटा के मुरी पकड़ के एक खेती पकड़ दे। एत त हम साक्षी किया रन्ना गलती अहाँ के ना हमर के, हम आम देखे लगलियै अहाँ के धक्का लग गेल। अच्छा बाबू के आम, हां बाबू के दादा बुढ़ावरा कहीं कने तन हां बड़ बाप जेठ में सार के नाती अखन त टांग पर टांग के चीर न फेर तू कहे हमरा। हां यहन ओहन लड़की नहीं हम लागी। अरे बंठा तू यहाँ यहाँ बिना मारले डिग जाइ छै, बिना मारले डिग जाइ छै। आब कह की करियो, के करे तोरा? हम निस लागले धक्का, निस लागले धक्का। अखन जे हमर टांग हाथ टूट जेतै त केना होतै हमर शादी बियाह, केना होतै? बच गेलै तोरा, हम त छोड़े वाली नै छियो। मार हेलमेट से मार, मर जेबै मर जेबै से। निस से लाग गेलै धक्का आ लगबो हम तोहर कक्का, बुझला हो कक्का? लेकिन जे बात छै एहन सुंदर का जे पहले बजल रहता है तो अते मार नहीं ना लगता, गोल चटका कहीं के नहीं तन। हां चूसा हुआ गन्ना हमरा ला मुंह लगबै अबै है। सुना ना बाबू बता आदमी कत जवाब से की ओतपुर कत छै? ओतपुर कत छै? हां ओतपुर में कत छै? ओतपुर हमरा जाय के छै घटकैती करे, बुझला हो? अच्छा आई बंठा के बियाह ले। हां हां कोई बात नहीं बेटा, रुक बुढ़वा तू हमरा धक्का मारले हन, एक्सीडेंट केले हन, रुक तोरा एना के ने घुमेबो, एना के ने घुमेबो कि भरि दिन तू घूमते रह जेबे। कहलियै ओतपुर के रास्ता हमरा से पूछ लेके चाही ने पहिले ना, जे कहतियै काका त नहीं ना मारतो ओते हम रास्ता ओतपुर के रास्ता ना एना के सीधे जाय कनिका दूर, हां फिर जाके कनी दूर पर एना के रास्ता मुड़त, फिर ओहि मोड़ पर से एना के रास्ता मुड़त, हां फिर ओहि मोड़ पर से सीधे चलि जाब, ओतपुर के रास्ता वएह छै। ओतपुर के रास्ता हां जाओ अहाँ जाओ जा, चलो बाबू, लेकिन बचा के आप केकरो धक्का नहीं मारब, ठीक ठीक छै? जा साला को पता नहीं रहा के रास्ते पर भगवा लगल है। आई घटकैती बाबू, आई जे कटकैती साला फायदा नहीं, पक्का नहीं भेला त भादो के बेंग जेना उठा के पटक के चीर देबो। चल हां हां बैते बुढ़वा के बंठा मर्दवा के असली मजा हमरा धक्का मारल के हन ना। आइए तो एकरा धक्का मारे के मतलब पता लग जेते, पूरा दिन बौआइते बौआइते नहीं एकर बीतल तो फेर ही कहत बुझ हमरो घर घर देखे देखे वाला हमरा आवे वाला छै, ओइला हमरा भौजाई सब करके जा कुर्सी लग जाओ, कुर्सी लग अखने बौआ रहल छी। भगवान भगवती के कृपा से हमर बेटी के रिश्ता लग जाए। दिन समय बड़ा खराब है, कौन हवा कब बह जाए छै एकर कोई अथी न के दाय के दाय एहनो कहीं कर कुटु भेला का आबे के छले त फोन क दीते ने, जब फोन तारीख के आयल हम सब कुछ रिया पुरिया के रखने रहती आ से देखो अचानक आइ कहलकै जे हम अबै छी। आइ एहनो कहीं घर देखी भेलै या घटकैती भेलै एहनो? आइ हम नहीं हम कर कुटुंब देख ले अब हाली हाली की करिए घर में कुछ और नहीं परिये नहीं छलिए या नहीं अब हाली हाली कर रहल छै। बुढ़वा जे गेलै टेबुल आबे से उभरे है एगो दाई रानी जे गेलै है कुर्सी लाबे ला उहो नहीं अभी तक उललै है। के न अलै आ के अलै है? बाबूजी हिन गेलखिन लाबे टेबुल त चल आएलखिन आ फोफी दाई कखन गेलै नहीं गेलै जे अभी तक नहीं अलै है। देखी। आँय? आ ओहिमे हम दूसरी फुआ के फोन कर देलियै से होते अपन भतीजी के घर देखी है देख सुन लेते कनका हमरो तो बता देते सास मारे छी तो बात दोसर छै हम अकेले किन्नी किन्नी करिए से अभी तक फुओ नहीं एलखिन है। आँय पता यानी नहीं हमरा छोटकियो बहिन हमर नहीं आयल अखन तक। कहाँ ओकरो एलखिन फोन हँ? करिए सवेरे सकाल के दाय तू हो चल आ सवेरे सकाल अपना ई जे जे कुछ होते जे ओरिया पोरिया के करिए। कहलियनि बाबूजी कथी सब बना दिए? कथी बनाते पहले चाय पानी चलते चाय पानी रिश्ता फाइनल होते तब न खाना पीना के बात होते तऽ पहले। ठीक है हम चाय उई चढ़ा दै छै। हाँ। पहले ही निकाली ओरिया ओरिया के देखते फोफी दाई कखन एते कुर्सी लऽ के नहि एतै से तऽ हमरा कुछ पता जाय घड़ी तय घड़ी कुटुम अगर चल अलै त बेइज्जती हो न जाय हमरा हमरा बेइज्जती न हो जाए। अरे कथी के टेंशन करे जाय छह तू सब? देखी दाय गोर लगै छी। खुशी रह खुशी रह आनंद रह भगवान भगवती फुआ खुशी जी रखे। गोर लागै छियै। खुशी रहू खुशी रहू। कहलिन कते लेट लगा देलखिन कतऽ छलखिन? की हाँ ना। कहै छी हमरा तऽ माल जाल हमरा परेशानी में डालले रहै है। गाय के इहे महीना है आ लदबद लदबद छलै है। बैसत ना की कहै छी हम तऽ अपने टेंशन में छली है। जेना ही अहाँ फुआ। फोन केलहुँ तेना ही हम दौड़ल हम अयली। तऽ कहलियै कि एगो कर पछुआ हिनका भतीजी छै तऽ घर देखी छै तऽ बोला दै छी फुआ के फोन कऽ कऽ अपना तऽ अपन तऽ आ ओहिसँ देखै छथिन मम्मी जी हइये नहि है हमरा के देखा सुना देतै के देखतै कहतै जे ई अरे करू, भैया बोला ले रहा हमरा कोनो जिंदगी के ठीक ये देह में 10 गो बीमारी है भतीजी के बियाह शादी की देख कहियौ लेब छोटकी तऽ दाय ठीक रहत। अकेला हराम छियौ बेचारी कनिया अकेला उहो घर पर की करतै? अरे आप टेंशन नहीं लेने के जरूरी हम आ गेलिए ना सारा जिम्मेदारी हम उठा लेबै दाई के। बुच्ची के से देखियो। अरे कोनो बात नहीं छै फुआ हिन बैठल रहथिन खाली बता बतैथिन हम हाले हाले सब काज ओरिया लेबै। अच्छा ठीक छै भौजी। अच्छा, ठीक हाँ। छै। बाप रे बाप। आइए दाय। कॉफी फुआ कखनी एली गाय? गया खलते एलियो हम जो सुनलियो तोरा देखा सुनी हो त गाय माल के छोड़ के हम लगा दौड़ल चल कुर्सी आर एलियो। लगा ना बिना हाँ, केला किया करै नहीं छै। एबे? किया कि तोरा सबके जल्दी हो ना हमर शादी बियाह क के भगावे के घर से गेबै ओ, तऽ हमरा ननद के बियाह करे के मन नहीं छै। सुन ना तऽ अतै पर रहै के केकरो मन छै। बेटी नैहरा में नहीं रहै है त तू केना रहबी? तोरा शादी बियाह क के तोर हाथ पियर क देबो। अरे फुआ जी नहीं बुझलखिन फोफी दाई के मन है भाइये से बियाह क के रह जाए। अरे बात छोड़ू अहाँ सब बात होबे करते पूरा रात है जही घड़ी ने तही घड़ी कुटुम पहुंच गेलै दरवाजा पर। तैयारी केले छलै चाय पानी के? नहीं नहीं चाय बनबै छै जब तक दाई के फुआ सुनथिन ना कथी कहै छै हिन जब तक निकाली चाय बनाथिन दाई के तैयारी क दै छै कि कल लड़का वाला सब आबिते हेतै है ना। हाँ हाँ हाँ। हाँ अच्छा ठीक छै जाओ अहाँ दाई के तैयार करू। तो कपड़ा नहीं बदलबै तब अगर कपड़ा बदल नहीं हो जेतै कपड़ा नीके छै बदल ना? अच्छा से ते। एते सुंदर तैयार भ जाए एते सुंदर लगिए कि लड़का तोरा देखते के देखते रह जेते। बौआ। हाँ बाबू। आब ने हमरा चलल जेतौ बुझली ने। की व्यवस्था नहीं चलल जेतौ? हमरा फटल जा रहल है। की करब हम तऽ जाइए पड़तै। सही में भदवा छियै हम कहै तू डुप्लीकेट भदवा छियै लेकिन आब तू ओरिजिनल भदवा छियै बुझली। तऽ हम भदवा छै त्या धक्का लागि गेलै? अरे से बात नहीं छै भदवा छै तब ने तोरा घटकैती में एते भदवा लाग रहल है रे। आँय जन्म होय तऽ माय के खा गेलै आब लगे बियाह से होय तऽ पहिले हमरा चिबा जाय। ई की बाजै छै के बाबू? चल चलो बाप रे। आयो। हाँ सरकार की बात? कहली कि ओतपुर गाँव है छै। ओतपुर? हाँ ओतपुर तऽ इहे है लेकिन जबै कतऽ? की कहै छी जाय के तऽ रहै ओतएपुर लेकिन ओतपुर से कतऽ कतऽ पुर नहीं गेलियै बुझलियै। हमर बेटा छै बुझलियै। हाँ हाँ हम जाबैत रहे घटकैती करे रास्ता में देखलियै मंजर आम एकदम टिकला फड़ल बुझलियै। ताके लगलियै एगो लड़की के लाग गेलै धक्का। अब उ धक्का के कुन्ने की कुन्ने की हमरा से की दुश्मनी रहा हमरो मारलक हमर बेटो के मारलक। आ तकरा बाद की कहलक जे ओतपुर गाँव आयल आ से बुझौ जे 4-5 गाँव हमरा कोन कोन गाँव ने जूतापुर मुजापुर सब गाँव बौआइली आ तब आके हियाँ अयली। कहली की बजियो अथी लछतरपुर वाली के घर कोन भेलै? लछतरपुर वाली? हाँ उ तऽ हमरे पुतहु है। अहीं के पुतहु? हाँ की बुझलियै हम अयली हँ झुनझुनापुर से। देखियो देखियो झुनझुनापुर से अहाँ लियै। हाँ हाँ, ई हाँ। बात अहाँ पहिले किया ने बजलियै? बुझलियै आइ आइ के घर तब की हमरे घर भेल, तब तब अहाँ हमरे कुटुम्ब भेलो। अहाँ के भेलियै लड़की के? बाबूजी भेलियै ना। तब तऽ समझ लेबै। नमस्कार। नमस्कार नमस्कार। एगो बात कहू समझ? हाँ समझ। जे किछु कहियौ, लेकिन अहाँ गाँव के बेटी पुतोह के तनको नहि संस्कार नाम के छी। आहा, अपना घर द्वार में ऐसा नहीं है बेटी पुतोह के चाल बिजार, बुझलियै बुझल सरकार? तऽ ई आयल कर कुटुम्ब के देखी तऽ। आ पूरा गाँव घुमा देलकै हँ। हम नहि रहियै तऽ बौआ तऽ बौआ कहाँ कहाँ से हियाँ चलल ये। आ मान कऽ चलियौ अनजान आदमी रहतै तऽ बौक कऽ तऽ मरि जेतै। एकदम एकदम। ई नीक कायदा के बात नहीं नहीं, भेलै। बहुत जुल्म के बात है। नहीं नहीं, हाँ नहीं, हमर बेटी पुतोह की कहू समझ, एते संस्कारी में रहिय, दरवाजा पर हम भरो दिन बैठल रहली, एक बार घर से बाहर कोई ना निकलत। आ हमर बेटी बाप रे बाप, जेना बाजत ओ जेना जे मध के रस चुए छै तेनाहिते हमर बेटी के बोली है सुगा नहीं ता मीठा। तब तऽ बढ़िया छै। हाँ सब भेलै, चल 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 बाबू चलू। बेटी पुतोह के ने इएह संस्कार देवे के चाही, बुझली जाय, ताकि जे घर में गेल उ घर के बसैलक, अपना बसैलक। जेना मानलक। ओने ओने के घर ना उजर जाइ छै सरकार। हाँ, केना की भेलै? कहू, हमरा तऽ 100 रिश्ता आबै छै, लेकिन हमर बेटी लड़के पसंद नहीं करै छै, बुझलियै? कन्ने घर भेल? हैया आबू ना। बुझियौ ए घर हाँ हाँ आबू ना। हमरा दैया के हेतै घर देखी देखैला पाहुन मायतै रे, छेकैला ससुर जी अतै रे। दाय तू कते सुंदर लागे छी। गर्मी लगे। समी सवार पहिने के एको दिन नीक लागे छलो। कपड़ा में गर्मी आ देखी लगे। देखी आई जे आई पर बेल्ट छले से किया नहीं लगा ले? दुर्जो पूरा झाँप तोप दिया ना। ई पेट उघार हो नहीं नीक तऽ लागे। कथी भेलै तऽ कथी भऽ गेलै? कुछो। जाय जे फुआ जी अपन जिद्दी जे धरे छथिन ना तऽ एको रात अपन जिद्दी से हट के नहि करै छै। अच्छा कनिया मदान छै। कनिया, कुटुम आबि गेलै। उठू उठू उठू, कुटुम आबि गेलै। आबू आबू, बैठू बैठू। एकर की जरूरी छलै? ए देखिए देखिए, कुटुम के केना जरूरी नहीं रहते कुर्सी आर के। राम राम कुटुम जी। के भेलखिन? हमर छोटकी दाई भेलै, यानी बहिन। बुझि जाओ तब तऽ समय धे लगलखिन समझी। जा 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 जा, कुर्सी पर बैठू ना। बुझि जाओ आइए। आय अहाँ तऽ अहाँ लगुन तऽ समझी के पलंगो के नहि जरूरी पड़ैत होतै, अहाँ तऽ गद्दा नहाइत लगत। दूर जाओ, केहन बात बजै छी अहाँ। होतै बात सब बाद में। अच्छा होतै तऽ बैसू समझ चाहे। बैसू। हाँ समय। कहली कि जे आर किछु के व्यवस्था हटाउ आ लड़की के मदद। ए देखियो देखियो। एनते हमरा नहीं नहीं नहीं, हमरा ई सब अच्छा नहीं लागत। चाय पानी होबा के चाही। हाँ, उ सब हेतै। सब चीज के व्यवस्था है समझ, एहन केहन बात कहै छी? एक चौक तऽ सब अपने पर एलियै खा पी के आबि गेल छी। अच्छा। हाँ चौक पर से। हाँ लड़का के मुंह जेना बुझाए कि धपसा बेंगरो एते हन आ नाक एते फलकल है जे ओ चार्जर घुसि जेतै। हमरा दाय के पसंद होतै कि नहीं होतै से नहीं जान। छोटकी दाई जल्दी जल्दी तैयार करवाओ। अच्छा ठीक है, तैयार छै तैयार छै। बौआ। हाँ बाबू। जे सब सिखैले छियौ ध्यान छौ न? छै ध्यान बाबू, एतेक हम नहि मूर्ख छियै। बाबू के नाम दादा के नाम याद हौ न? हाँ। अगर एहि बेर फेन कैले तऽ देख ली। ठीक छै। समय हे, हे, बाज। ये भेलै घर अपन। कोनो बात नहीं। हाँ। घर दुआरी केहन रहतै ओहिसँ हमरा की मतलब? रिश्तेदारी करे लिए है, रिश्तेदारी करे कहली कि ज्यादा देर हो रहलै तनि बजे अपना दाई के। दाई गे दाई। कहली दाय जेना जेना सिखैले तेनाहिते तेनाहिते करू, लपड़ लपड़ सीख नहीं बोल कोइ ओना नहीं मान के मोना नहीं बोलल जाइ छौ, समझ जा ठीक से बाबू के नाम कऽ ले दाय, प्रणाम पाती कऽ ले बढ़िया से। माँ के ई तऽ ओ तऽ वएह है। के है? भौजी आँ? रास्ता में एकरा दुनू के बट में मारली हँ। अरे तुरी बहिनी बाबू, हाँ बौआ। इहा छौरी ने मारले छला, मार खूब मार, अब गाँव से बोल कहन से। बौआ रे रे, तऽ कुमारे में एहन काम करे, बियाह होला के बाद की करतौ? ई घर में रिश्ता नहीं हो हो बाबू सही ने कही चाहो। हाँ। समय चल चल। की भेलै समय? पानी पीबू ना, पानी पीबू ना। किछु नहि कहलक कि जे हमरा रिश्ता करही के नहीं। जा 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 जा, अभी देखा सुनी भेबे नहीं कले, यहाँ के ना बम के छी समझ। कथी देखा सुनियो, कथी देखा सुनियो? की भेलै? की भेलै? जाने कहलक या कुटुम की भेलै? बात भेलै? ए अहाँके बेटी में से मस्ती आई हा? आँय, ए अहाँके बेटी संस्कार से भरल हा? आँय, ई लड़की रास्ता में हमरा कते मार मारलक हमरा हमरा बेटा के से तऽ हम जनै छी। अरे तोरी बहिन, एक ही कुटुम बाज रहल है। केथाय केथाय ई कुटुम की बाजि रहल छै? हाँ सही बाज रहल छी। हाँ ई लड़की से जाबैत रहे रास्ता में, ई लड़की के देह में तनका साइकिल की सट गेल, ई लड़की हमरा 8 चोटी के मार हमरा हमरा बेटा के मारलक। हाँ मारलक तऽ मारलक, पूरा गांव में हमरा बौआ देलक साइकिल लगा अरे नहीं चिन्हले होय त हिनका सबके जे अपने अंगना के कर कुटुम छै अब रास्ता पर आज चलैत रह हिनका कोई धक्का मार देता त मारथिन की नहीं से कहथिन त माने अखन कुमार छै रिश्ता न जुड़लक एते मार मारलक। अब बियाह जे हो जाता त बाप बेटा के चटनी बना। अरे हमर ननद एकदम सुधुआ छै कुटुम। हां बाबू शादी करे के नहीं छै चलो। अहाँ केहन बात करे छी कुटुम अहाँ? अरे धिया पुता है गलती भ गेलै माफ क दियौ। एक गलती तो भगवानो करे छै माफ। सही बात। माफ किए ने करे के बात छै तत मार मारलक से ने के हमरो बाप के हमरो नहीं पहचानलकै जात कुटुम के नहीं नहीं पहचानलकै रास्ता पेरा किनको धक्का मार देबै त गलती तो ओकर की होतै? अखन एते संस्कार नहीं छै त आगे की संस्कार? संस्कार किया नहीं? कुछो नहीं छै। हमर ननद बहुत नीक छै शादी बियाह क के अपना घर में ले जातै तब ना देखबै बौआ। हां बाबू कहलो जब एते जिक्र करै छौ त देखा सुनी क ले अगर लेन देन में पड़तै त करबै नहीं त कोनो जीत हां त किछ हेतौ त तू जानिहे बाबू से तोरे पड़ी छै। बंद कैसे नहीं हेतै समय कहलन बाबूजी यहाँ बैठथिन। हां कोई पर लड़की। हां ठीक बैठ बैठ। अब दिमाग स्थिर करके अहाँ सब बात विचार करे जा जा। कहलौ की नाम भेल? फोपी कुमारी। बाबूजी के श्री फेकन कुमार। बौआ आ कहले पढ़ल लिखल में तू ही पूछ ले हम तो मूर्ख चौपाट छी। तू तब वो पिछलो के बाबू तू अखन सिंगर छ। अच्छा कहली पढ़ाई पढ़ने छ तू। कहली कते पढ़ल छी? एबेर मैट्रिक के लिए। हां खम्मी से बुझाबै हा? खम्मी रबाई रबाई दाना दाना बज्झा बज्झा बुझाबै हा? ई के थी? रे बौआ दलाली भाषा का ना आबै बुझे बुझलै? एहिके मतलब जे ई ओहन चला के नहीं बुझलै। दलाली भाषा आते तो तुरंत पट पट बोल देते। अच्छा हम बतिया लिए कनी बतिया बतिया। कहली आन से लड़का नहीं आले एकर के लड़को अतै देखैला हमरा दाई के। हां बताई छी। हां रे सामने में तो लड़का बैठल या। लड़का कहाँ है? आ ई के छै? ई लड़का ई है माने कि हमर शादी एकरे सा? हां एकटा गो बेटा लड़का हो दाई। हम करे बियाह हम अपना के सुंदर हम दूसरा से बियाह करबै। ये ताई सुनु न केहनो लड़का है त की हो गेलै जमीन जथा है का आदमी पैसा जमीन जथा बियाह करबै हम। पाई कौड़ी बड है। हां तू जे बियाह क के जेबी हिनका घर में त सुखिए रहबी। हमर ननद राज रानी बन के रहते घर में। बाबू हम बौआ की भेलै नहीं जाइ छै? अरे वो अपना में होतै फुदुल फुदुल के छोड़ न ओते पूछियो ना पाहुन जे पूछे के या पूछो ना हमरा दाई से कनी साइड में कनी बतिया साइड में। कनी हम आबै छी कनी रूम से 2 मिनट ठीक छै? की की बात भऽ गेलै? पर्सनल काम छै। कोई बात नहीं कोई बात नहीं। दाई कहाँ जाइ छ? आबै छी। बाबू कहलकै कि पर्सनल बात ये की बात छै? हे भगवान एक के तो संस्कार है ना इहो संस्कार घोर के पी गेलै है कनिया। अहाँ के शर्म लाज नहीं? ससुर यहाँ खड़ा है आ पहन के साथ अहाँ बैठ गेल। हमरा ध्यान नहीं बौआ रे मॉडर्न जमाना है बिसरा गेल। कहलन बाबूजी हां भात चढ़ा दिए चूल्ही पर। पागल छी अभी भात रिश्ता भेबे न कले पहले भाते के टोकना चढ़ा दिए। ये कनिया जाके देखियो ना दाई के की करतै नहीं करतै। अरे जा छी दाई अपने चलि अतै पूछी ना दान दहेज के बारे में पूछी ना केना की रहतै से सब पूछी ना। हे भगवती हे दाता दिनका दीनानाथ 5 साल तोरा थरिया देबो ई छोरा को पत्ने रहा के केन तो बियाह हो जा। हे गांव के दीवार बढ़ा बाबा जोरा घोड़ा जोरा बामन जमाइबो ई छोरा के केन तो माथा मौरी चढ़ जा। हेलो हेलो मगरवा। हां तू सही में हमरा पगला देबे तू। की भेलो? की भेलो? हमरा घरे घटक आयल छै हमरा देखे खातिर। घटक आयल छै तोरा देखे खातिर? और नहीं नीक छोरा किन के तक बंठाई तकरा से कोई हमर बियाह करे त तो कह लेना और बढ़िया बात हो ना। तोरा हंसी लागे छौ? हंसी लागे छौ? देखिए अगर तू कुछ नहीं कर लेने त पक्का अपन जान दो देबे लेकिन ओकरा से बियाह नहीं कर पाए। देख केन बात तू कर छा मजाक कर रहल छी लियो। तो बता ना हम की करू हमरा कुछ नहीं समझ में आवे। हां सामने में बैसल छै। अरे करे के की छौ जब लड़का नहीं पसंद तू आ भाग चले छी कतो हमें कहे वाला की बात। भाग चले छी? हां चल हमरा साथे कतो भाग के दे। पक्का? पक्का। अच्छा ठीक छै हम अखन निकल जाइ छी ठीक छै? हां हां रख कत रहबी तू? आ ना अपन बथानी पर हम छी अखन। ठीक छै जल्दी आबै छी हम। ठीक। हां एकदम सही बात है यह मौका है भाग जाइ छी मंगरुआ के साथे। लेकिन एक मिनट हाथ में पैसा त नहीं। हां कौन वाला गाना लगै छै बड़ा रखना छला हार बना के नहीं हैं बोले हम पेर लेली अब दाई के देबे दाई के। करैत रह जेता हमर बियाह। तऽ समाज हाँ आब तऽ सब किछु बातचीत भइए गेल। फाइनल भऽ गेलै। तऽ कहलहुँ कि जे जाइत जाइत हम चाहै छी अहाँ अपना दाइके बजैयौ, हम अपना तरफसँ कुछ आशीर्वाद दी दऽ दियै जे। अरे कोई की बात हेतै? आँय? अरे कोई बात नहीं, अहाँ के पुतोह या अहाँ के मने जे चीज देबे के लेबे के जे आशीर्वाद देबे के त कोनो चीज कपड़े ला त कोई चीज त हम बोला दै छी, अहाँ दे देबै या फोटो घीच के बजैयौ ने, कोनो दऽ देबै। चीज। विलम्ब की करै छी के बजाबै अहाँ। अच्छा, आब तऽ अहीं के पुतोह भेल। अहाँ एहि बुढ़वा पतर सुटका बीमारी वाला आशीर्वाद देला चाहे है अपना घर के पुतोह बनेत। रुक मोरकी वाला कल है बेटा के बियाह सोचल के अंठा बंठा करे के बाद बेटा का सुंदर लड़की मिल गल ना, बड़ा खुश झटबो पार है ना। जाओ कलिया जल्दी से ना बजा के ले दाई। ये फफीदा, हां फफीदा गिदा गिदा फफीदा कहां? बाबूजी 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 जुलुम भ गेलै। की जुलुम भ गेलै? नहीं आबत ना कहलिन फफीदा घर में नहीं छ। फफीदा घर में नहीं? नहीं है त हरदम है के साथ रहैया ना। कथी भेलै कनिया? ये फुआ ये की कहू, ये फफीदा त घरे में गेलै ना, घर में फफीदा नहीं छ। ई की बज रहल छै? अहाँ सच कहै छी। जब पगला गेलै तू सब पगला गेलै। हां अरे हम हां कथी के गुनमुन गुनमुन कहले छी? बजाउ ना आशीर्वाद दऽ दियौ। बैठू ना समझ अपने बैठियो ना पहिले। के त गेलै त गेलै कहाँ? अब हम की जानी गेलै, हिनका कहै छलिन बाबूजी नहीं पढ़ावत लिखावत दिन जमाना खराब है। देखै छथिन नहीं ओहि गांव सब छै जे उ लड़की भागि गेलै, काल्हि ओहि गांव सब छै उ लड़की भागि गेलै। तिनका कते दिन सब देलै बेटो फोन पर कर करके बाबू बियाह ना अपना बेटी के पढ़ाय मिनिस्टर बना त बनाबत। हम कहाँ गेलै ले गेलै ओइसे हमरा कोई लेना देना नहीं। अरे भाई हमरा त अलसा लागल रहल जे हमर बेटी पढ़त लिखत नाम रोशन करत। अने सब पूछा के गुदुर गुदुर कर रहल छ। की जाने गेलियै बौआ रे? हाय किछो बात कोन दिक्कत है? खुद के कहू या मामा के खिस्सा ने फुदर फुदर। समझ कोनो बात नहीं, समझ कोनो बात नहीं। हां सब कहला ते घबरा रहल छी। कहलन कहीं से जाओ आए थिन दसनी दिन उन तका करत फोटो टे जे घीचे कते से घीच ओही दिन बाजे छै बाप की बाजे छै तुरंत अथी कहै छै। पतने रहा रे हम ब्रह्मा बाबा के कबला कैली तोरे में भदवा तोरे में भदवा चल आ तू घोरे बांध का घोरन के छत्ता दे पर। सुनू ना हमरा त कहली कोनो बात नहीं, हम सब तो जाइ छी बुझलियै, लेकिन सब कुछ फाइनल कऽ कऽ हमरा फोन करब। अच्छा ठीक छै, ठीक जाओ जाओ ठीक चल भऽ गेलै। राम राम। चल बेसर में बाबूजी ओइ टाइम कोनो बात कर के कहलिए चल जाइला, कह देथिन फोन कर के जे लड़की के लड़के नहीं पसंद भेलै, कथी कहथिन जे हमर बेटी भागि गेलै से कहथिन? आँ नाक कान काट गेल, नाक कान कटवा देलक हमर बेटी, नाक कान कटवा देलक। साखर मान से आयल छली है आय कि भतीजी के बियाह में नाचब गायब, लेकिन सब अरमान पर पानी फिर गए। और पर्स ला हम जाइ छी हमरा माल जाल अपने भूख रे खाइ घर पर। नाक कान देखलिए दर्शक बंधु, एहनो कहीं बेटी के भेलै चाल व्यवहार। कते अरमान लगेले रहल जे बेटी के शादी बियाह धूमधाम से करब, आ से बेटी देखियो केकरा न केकरा लेके भाग गेलै।